आइ हम पहुँच गेल छी जे पी पार्क यानी जयप्रकाश पार्क। जयप्रकाश पार्क सहरसा जिलामे छै। बहुत फेमस पार्क छै आ बहुत अहाँके जे बहुत किछु अन्दरमे देखैयो लए भेटत। बहुत सारा बच्चाके लिए बहुत अच्छा जगह छै खेलाइके लेल। आओर अन्दर जाके हम अहाँके देखाबै छी जयप्रकाश पार्कके, जे पी पार्कके आओर की सब छै खासियत, की सब अन्दरमे छै, चलू देखाबै छी। ई जयप्रकाश उद्यान जे पी पार्क जकरा शॉर्ट फॉर्ममे कहै छै, ई ओकर मेन गेट छै। एहिसँ देखियौ मेन गेट छै, ई ओकर आगाँके सीन छै जे हम लऽ रहल छी एखन। आ ई बगलमे जे टिकट काउंटर, तऽ 10 टका आओर 5 टकाके दू तरहके टिकट भेटैए। देख सकै छी अहाँ टिकट काउंटर छै। एतऽ अहाँके 5 आ 10 दू तरहके टिकट छै। टिकट हमसब लऽ लेने छी। टिकट देखियौ, टिकट छै हमरा पास आ हम लऽ कऽ अन्दर जा रहल छी। चलू अन्दर देखाबै छी। आब हम आबि गेलहुँ अन्दर जे पी पार्कके अन्दर। देखियौ कते बड़ा पार्क छै। ई सबटा जे पी पार्कके सीन छै। चलू आब धीरे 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 हम अहाँके सब चीज देखाबै छी जे पी पार्कके अन्दरमे। गार्डनमे गमला सब केना कते सुन्दर सिस्टमसँ राखल गेल देखियौ। ई सब गमलाके जे छै कते सुन्दर ढङ्गसँ पार्कके अन्दरमे राखल गेल हँ। आओर अन्दर देखाबै पार्कके अन्दरमे देखियौ पेड़ सब कते सुन्दर लगायल छै। ई बड़ा बड़ा पेड़ सब सेहो यऽ। ई पार्कके अन्दरके सीन छियै, अहाँ देख सकै छियै। उम्हर सब देख लियौ झूला सब झूलि रहल छै। ई बहुत बड़ा पार्क छै, घुमयमे हमरा बहुत समय लागत। पानि पीबैके सेहो एतऽ देखियौ पानि पीबैके व्यवस्था सेहो छै, अहाँ पानि पी सकै छी। इम्हर कते लम्बा चौड़ा पार्क छै से देख लिअ। घुमयमे तऽ बहुत टाइम लागत, ओते टाइम हमसब नहि देब चूँकि ओते समय हमरा सब लग नहि यऽ। शॉर्टमे अहाँके देखा कऽ चलू देखबै छी। ई पार्कके अन्दरमे देखियौ CCTV camera सेहो लागल गेल यऽ, केओ कोनो तरहके धियापुता सब छेड़खानी नहि करै। इम्हर देखियौ, आओर ई तऽ बहुत बड़ा कैंपस छै, ओते दूर तऽ हम अहाँके नहि देखा पायब। देखियौ ई सेक्टर 4 मे एखन हमसब छी, जे पी पार्कके सेक्टर 4 मे। इम्हर एहि साइड जे छै से बहुत बड़ा एगो फील्ड बनल छै, जतऽ अहाँ जे छै से रुकि सकै छी, बैस सकै छी, ठहरि सकै छी। स्कूलक किछु बच्चा सब सेहो ओतऽ यऽ। एहि जगह पर देखियौ लिखल यऽ फूल पत्ती तोड़ना दंडनीय अपराध है। एहि सब जगह पर फूल पत्ता अहाँ तोड़ियो नहि सकै छी। आगाँ चलू, आगाँ आओर अहाँके हम देखाबै छी। आब हम अन्दर घुसै छी। कते सुन्दर से गार्डनिंग कयल गेल छै। ई देखियौ चारू साइड जे छै से कते सुन्दर से जे छै से अहाँके फूल गाछ सबके मिला कऽ कटिंग कयल गेल यऽ। कते सुन्दर सुन्दर पेड़ सब लागल छै। एहि साइड देखियौ बच्चा सब खेला रहल यऽ, बच्चा सब खेला रहल यऽ ओहिपर। इहो सबटा टोटल जे छै जे पी पार्के के सीन छै। चलू अन्दर चलै छी। देखियौ पार्क के अन्दर मे आब हम आबि गेलहुँ, जतऽ बच्चा सब खेला रहल यऽ। किछु देखियौ झूला झूलि रहल यऽ, किछु खेला रहल यऽ। एहि साइड देखियौ बहुत सारा झूला सब सेहो लागल छै, अहाँ देख सकै छियै। झूला झूले वाला छै। इम्हर अहाँके गर्ल्स सब किछु झूला झूलि रहल यऽ। ई झूला झूले वाला सेहो छै। इम्हर ई सब सबटा झूले झूले वाला छै, जाहिठाम आबि कऽ अहाँ झूला झूलि सकै छी। इम्हर देखियौ ई अहाँके जे छै से पूरा अथी करे वाला छै। एहिठमा आबि कऽ अहाँ एहि बच्चा सब एहिमे अन्दरमे घुसि कऽ झूला झूलि सकैए, से सीन छै। इम्हर किछु गर्ल्स सब यऽ जे झूला झूलि रहल यऽ। इम्हर देखियौ इम्हर लड़का सब यऽ। बहुत अच्छा सीन। देखियौ तऽ बच्चा सब झूलि रहल यऽ झूला कते स्पीड मे। देखियौ बच्चा सब अखन घुसल, एते काल नहि छलै हन, आब घुसल हन ओहिके अन्दर। इम्हर देखियौ पूरा बच्चा सब झूला झूलि रहल यऽ। एहि साइड पूरा जे छै से जे पार्क मे हेबाक चाही से सबटा छै व्यवस्था।